way you are facing your MD, Managing Director R.N. Thakur sir. Hi guys, how about you today? Are you feeling comfortable in the class? Yes, sir. Oh my God, how about your Holi? Fantastic. Really? Yes, sir. So actually we have to play just Holi of English here today in your class. So guys, I want to tell you, you all have assembled in BLP Academy with some special target. You have some special purpose. That's why you're today especially. Okay? And that is very clear. You want to be fluent speaker, right? Yes, yes, yes. And you want to just master over English. Not to worry at all, I am with you. You will just know how to speak English very well, but you have to come in. Cause की नाम अछि? भगवान दत्त झा। कतऽसँ आबै? कोइलक। ई इंग्लिश स्पोकन क्लास जे स्पोकन क्लास कऽ रहल छी? जी। अहाँ की के तैयारी कऽ रहल छी? हम एम बी ए सेकेंड ईयर। अच्छा, इंग्लिश जे छै से सब आदमी जानिते छै, हर फील्डमे इंग्लिशके बहुत जरूरी छै आओर आइ काल्हि जे अगर ककरो इंग्लिश आबै छै, that means O intelligent student छै। अगर अहाँके इंग्लिश नहि आबैए तऽ लोक बुझै छै जे एकरा किछु नहि आबै छै। तऽ इंग्लिश कतेक जरूरी अहाँ चुनलियै मधुबनीमे, जे आर एन ठाकुर कहै छथिन 60 दिनमे जे छै से ब्रिटिश लैंग्वेज सिखा देबै। कतेक अहाँ सफल भेलहुँ आ केना केहन लगैए एतऽ ज्वाइन कऽ कऽ? देखियौ, सबसँ पहिने तऽ इंग्लिशके बहुत रोल छै आ अहाँके ई मल्टी टैलेंट बनायत। एके फील्डमे एकर रोल नहि छै। चाहे अहाँ इंजीनियरिंग सेक्टर लियौ, चाहे अहाँ मैनेजमेंट सेक्टर लियौ, चाहे अहाँ कोनो भी सेक्टर लियौ, तऽ इंग्लिश अहाँके बहुत इम्पोर्टेंट छै। आओर जहाँ तक रहलै बी एल पी एकेडमीके, तऽ हमरा लगैए जे सर जे कहै छथिन तऽ ओ गलत नहि कहै छथिन। मतलब एहिठाम अयलाके बाद ओ फील हैत। ओ सर से देखियौ, दावा तखन पुष्टि होइ छै जहन अहाँ ओ जगहपर पहुँचबै। तऽ दावा केनहार तऽ बहुत छै जे हम 60 दिनमे सिखा देब, 90 दिनमे सिखा देब, लेकिन दावाके पुष्टि बस अहाँके एतऽ आबि कऽ भऽ सकैए। तऽ ओ जे क्लास ज्वाइन केलकै, उएह टा अहाँके बता सकैए जे कते सच्चाइ छै। अच्छा, अहाँसँ पूछब जे सीबीएसई बोर्ड केने छी कि बिहार बोर्ड? हमसब बिहार बोर्डसँ पढ़ने छी। तऽ बिहार बोर्डमे जे छै से इंग्लिश बहुत देखल जाइ छै कमजोर। इंग्लिश यानी कोनो टेंथ तक ओ कम्पलसरिए नहि छै, ताहि दुआरे इंग्लिशपर लोक फोकस नहि करै छै। लेकिन इंग्लिश जेहन जरूरी छै आइ काल्हि, से सभ गोटे अवगते छी। तऽ की लागैए जे बिहार बोर्डसँ जे पढ़ै छै, ओकर इंग्लिश कमजोर होइ छै, इंटरमे 10+2 आबै छै तऽ कोचिंग करऽ पड़ै छै, तऽ इंग्लिश तेज ओहि आदमीके जे बिहार बोर्डसँ पढ़ै छै, ओकरा नहि भऽ सकैए? नहि, किया नहि भऽ सकैए? बस हर चीज पर मेहनतके जरूरत छै। ऑब्वियस बात छै, कोनो बच्चा अगर टेंथ तक कोनो चीज नहि पढ़तै, चाहे अहाँ मैथे एकटा एग्जाम्पल लिअ, अहाँ टेंथ तक नहि पढ़बै तऽ ओ अहाँके जरूर छै कि मतलब कमजोर हैत। ई तऽ नेचुरल बात छै, लेकिन मेहनत केलासँ भऽ जायत, एहन कोनो दिक्कत बिहार बोर्डके लेल, स्टूडेंटके लेल, जे बच्चा छथिन हुनका लेल बिप कतेक फायदेमंद छै? बीएलपी एकेडमी अगर सरकारी बीएलपी। हँ, सरकारी स्कूलके बच्चा छथिन, जे प्राइवेटमे पढ़ि रहल छथिन, हुनका लेल तऽ कोनो बात नहि छै। ओतऽ फैसिलिटी छै, पैसा फेकू, तमाशा देखू जे बात होइ छै। अगर अहाँ बिहार बोर्डके छी, स्कूलमे भी फैसिलिटी अवेलेबल छै, लेकिन बच्चा सब पढ़ि नहि पाबै छथिन आओर टीचर भी ओते ध्यान नहि दऽ पाबै छथिन, जाहि वजहसँ कि हमरा अन्दाज मधुबनी सेक्टरमे अखन मधुबनीमे जे बी एल पी एकेडमी छै, ओहिमे अहाँ कते दिनसँ बीएलपी ज्वाइन? हम 6 महीनासँ छी अखन। 6 महीना। कतेक इंग्लिश अहाँके लैंग्वेज सीख लेलहुँ हेँ? स्पोकन क्लास कऽ रहल छी तऽ केना धुरन्धर बाजि रहल छी इंग्लिश? देखियौ, हम ने किछु नहि छलियै। जहन आयल छलियै तऽ बी एल पी एकेडमी किछु नहि आबै छलै। ई सब जेना कहै छै ने, नॉर्मली जे क्लासमे पढ़ि रहल छी, बस ओतबे भरि। बी एल पी एकेडमी अयला बाद हमरा ई पता है जे अपना भरि जतेक हमरा पता है कि हम ओहन इंग्लिश बाजि रहल छी कि अखन कोनो फील्डमे अगर इंटरव्यू भी हल्का लेल जाय तऽ आधा ओकर हम एबल भऽ गेल छी कि हम इंटरव्यू दऽ सकै छियै। एते हमरामे कॉन्फिडेंस आबि गेल छै। चलू, मतलब आइ काल्हि जे छै से इंग्लिश किया एते जरूरी छै, एहिके बारेमे जे 10 सेंटेंस अहाँ बाजू इंग्लिशमे, ब्रिटिश जे सर सिखा रहल छै। देखियौ, इंग्लिश जे छै ने, एहि दुआरे जरूरी छै। In English. In English I have to, okay, no problem. I am able to speak in English because English, in English language there is two is able ability to speak in English. There is too many faculty in English, but they didn't focus on English. They have to focus in words especially, as well as sir says to me all, not only to me. Is necessary English is nowadays in all field? Now it's in, the reason is that in any sector you are going for job or anything else, you have to learn English. There you have to use of English in everything. If you are using computer, you are in lab, there is also in English. Now I'm thinking that I have to be a doctor. There is ability to we have to learn English because in English sector there is too good and too they are thinking going for money and we have to earn money. For earning money you have to learn. This is too difficult, but if we will hard work, I can say that. अच्छा, कतेक लागैए जे 60 दिनमे एतऽ बीएलपी मे एथिन तऽ स्टूडेंट सीख जेथिन? अहाँके की रियलाइज होइया जे अहाँ बीइंग स्टूडेंट एकटा? I want to say that if a student will be a hard student, working hard, then he is able to speak in 60 days. In 60 कहियासँ अपने सीखै छी? इंग्लिश अभी मैं 5 टू 6 मंथ से सीख रही हूँ यहाँ पे। कतेक आइ, मतलब जाहि दिन इंग्लिश बीएलपी नहि ज्वाइन केने छलहुँ हेँ, ताहि दिन कतेक इंग्लिश कठिन लागै छलए? आइ कतेक इजी लागि रहल अछि? जब मैंने यहाँ ज्वाइन नहीं किया था, तब मैं इंग्लिश में कुछ नहीं थी। मुझे ये भी नहीं पता था कि इंग्लिश में एक्सेंट नाम की भी कोई चीज़ होती है। बट यहाँ आने के बाद मुझे पता चला कि इंग्लिश भी दो तरीके से बोली जाती है, ब्रिटिश और अमेरिकन। तो यहाँ आने के बाद मुझे रियलाइज़ हुआ कि मैं इंग्लिश में बहुत पीछे थी और इंग्लिश बजनाइ चारि लाइन या पाँच लाइन कतेक नीक लागैए? लेकिन इंग्लिश बजनाइ अलग ही फीलिंग आबै छै। हाँ, इंग्लिश बोलने से ऐसा लगता है, खुद खुद में बहुत ही कॉन्फिडेंस फील होता है। सबके सामने ऐसा लगता है कि हाँ, मैं भी किसी के सामने कुछ भी बोल सकती हूँ। बहुत ही कॉन्फिडेंस फील होता है इंग्लिश में 10 लाइन बोलने से या पाँच लाइन बोलने से किसी के भी सामने। आ कते दिनसँ एतऽ बीएलपी मे इंग्लिश सीख रहल छी? हम तऽ लगभग 6 महीनासँ आबि रहल छी। स्पोकन क्लास या 10+2 मे भी इंग्लिशके तैयारी करे केने छलहुँ? नहि नहि, हम स्पोकन क्लासके लेल आबि रहल छी एतऽ। स्पोकन क्लास, अच्छा। बोर्ड कोन माध्यमसँ केने छी, बिहार बोर्ड या सीबीएसई माध्यमसँ? बीएससीबी, बिहार बोर्डसँ। बिहार बोर्डसँ। तऽ बिहार बोर्डवलाके जे होइ छै, इंग्लिश कनि कम्प्लेक्स भऽ जाइ छै, कठिन भऽ जाइ छै। ओ स्पोकन क्लास करबै छै। तमन्ना अन्दरमे रहै छै जे हमहूँ इंग्लिशमे पटर पटर इंग्लिश बाजी, लोकके जे देखै छथिन। लेकिन बिहार बोर्डवला स्टूडेंट पीछा रहै छथिन। हुनका होइ छै, हमसब बाजि पेबै कि नहि बाजि पेबै? तऽ सर्वप्रथम ओ बिहार बोर्ड बच्चाके अहाँ की कहऽ चाहबै जे इंग्लिश ओ बाजथिन? सबसँ पहिला बात तऽ ई समझबाक छै जे एहन कोनो बात नहि छै जे अंग्रेजी सीबीएसई वाला बजतै। एहन कोनो ई दिमागके एगो मिथ्या भेलै, ठीक छै? ई सब गलत धारणा छै। आओर अंग्रेजी सिर्फ एगो भाषा छै, ओहिके लेल माहौल चाही। बस खोजबाक छै जे मधुबनीमे माहौल हमरा कतऽ मिलत। हमरा हिसाबसँ, जहाँ तक हम देखै छियै, इंग्लिश जे छै से बहुत इजी लैंग्वेज छै। ओहिसँ कठिन जे छै से हिन्दी छै, लेकिन हिन्दीमे बहुत सारा ध्यान राखऽ पड़ै छै स्त्रीलिंग, पुल्लिंग पर। लेकिन इंग्लिशमे अहाँ ओ नहि ध्यान राखब। अगर अहाँके वातावरण ओहन भेल तऽ इंग्लिश हमरा हिसाबसँ इजी लैंग्वेज छै। की कहऽ चाहब? ई बात अहाँके बिल्कुल सही अछि। ई बातके हम खुद फील केलियै ग्रेजुएशनमे एलाके बाद जे हिन्दी कनि कठिन जरूर छै आओर अंग्रेजी वाकईमे आसान छै। लेकिन ई बचपनसँ लऽ कऽ आदमीके मिथ्या बनि गेल छै जे अंग्रेजी बहुत हार्ड लैंग्वेज छै। अंग्रेजी वाकईमे बहुत इजी लैंग्वेज छै आओर एहि चीजके हम आब फील कऽ रहल छियै। इंग्लिश किया जरूरी छै? जे लोक इंग्लिश पर किया फोकस देतै? एहन कोनो नहि छै इंग्लिश। इंडियामे रहि कऽ हम हिन्दीसँ आगाँ नहि बढ़ि सकै छियै? आ अगर हिन्दीसँ नहि बढ़ि सकै छियै, हर फील्डमे इंग्लिश जरूरी छै, तऽ किया जरूरी? इंग्लिश एकटा international in English, in English. English is an international language, we know well, and we know everything that without English we can't grow in our life. It's a true, but it means not that without English we can't grow in our life. Hindi is our regional language. We can't we can do lots of things with Hindi. You can see lots of IAS officer did this degree with Hindi. It means not that without English we can't grow. Hindi is our regional language and we can grow. But English is international language and we must have knowledge about this area. We can understand the feeling of others and we can say something to others. So English is very important and it's an international language. If we have do any international business, then English is important. Without English, we can't do any international level business. And when we will go any foreign country, and if I don't know how to speak English, then we will face lots of problem. So it's a very important and it's a smart language, I think. So we should learn it. It's a language and we should फॉरेने country नहि, अगर अपने इंडियामे, साउथ इंडिया तरफ अहाँ बढ़ू तऽ ओतऽ जे छै, जेना हिन्दी भाषी सबके साथ एतेक होइ छै। अगर अहाँ पढ़ल लिखल स्टूडेंट छी, इंग्लिश जानै छी, तऽ ओतुका सिचुएशन अहाँ सम्हारि सकै छी, इंग्लिशमे बाजि सकै छी। तऽ इंग्लिश जे छै से हमरा अनुसारसँ इंडियामे भी जरूरत छै, फॉरेन कंट्रीमे तऽ नेसेसरी छै। बहुत जरूरी छै इंग्लिश, लेकिन ई भऽ गेलै ने, जेनाकि अहाँ देख सकै छी एखन खान सरके, ओहो कहै छथिन जे हम अपना लाइफमे सबसँ बेटर काज केलहुँ जे अंग्रेजी छोड़ि कऽ हिन्दीके चॉइस केलहुँ। से इंग्लिश एगो लैंग्वेज छै, एकरा सीखैके लेल सीखू जाहिसँ बाजि सकी, दोसरके अपन संवाद कऽ सकी, कम्युनिकेशन कऽ सकी इंग्लिशमे। आओर it's a smart language and we must learn it. अहाँ अनुसार से किया इंग्लिश जरूरी छै? According to me, English is a very important language, and nowadays I seen that international business, international relation and foreign country traveling, and according to you, it's I travel to South India, then English is very important. If I know, I don't know the English, then very very major problem face to each other, and English be international language and English is the global language and English is the known as the window of world. So yeah, it means window. Window is the very important part of house. Yeah, then English is the very important part of world. Yeah, then that. Other स्टेटमे जाइ छी तऽ ओतऽ मदर टंग हम नहि जानै छी ओतऽका, लेकिन इंग्लिश हम जानै छी, तऽ इंग्लिशसँ हम फेस करबै आओर अपन बात जे छै, संवाद जे छै, से बहुत नीक तरीकासँ राखि। Yes. तऽ ई बीएलपी के किया चुनलियै? मधुबनीमे आओर बहुत सारा इंस्टीट्यूट सब छै। Yeah, Madhubani has very because I choose that BLP Academy. First reason is the I am not going to other sector, so I don't know the other sectors how to read, how to teach. Yeah. English के लेल बीएलपी किया चुनलहुँ? आ प्रोफेसर छथिन मधुबनीमे जे इंग्लिश सिखबै छथिन, बीएलपी किया ऑप्शन रहलै? Mainly, I teach 11, 12 in M Commerce. Then you suggest me you join to BLP. से इंग्लिश Yeah. सीख रहल छी। I come here from half and 2.5 months. तऽ ई इंग्लिश के लेल बीएलपी किया ऑप्शन रहलै? As you know, BLP here in BLP, environment is the most vital thing for speaking English. And second thing is accent. Without accent and environment, you cannot speak English fluently. You can speak, but not effectively. That's as you seen, we speak English not very well, but in a BLP academy, accent and environment both are the most play, both are the important role played in speaking English. यानी एतऽ वातावरण सब भी आओर समझाबैके जे छै, पढ़ाबैके तरीका जे छै, से सरके बहुत नीक छै, जाहिसँ अहाँ सब इंग्लिशके इजी वेमे समझि जाइ छै आओर बाजैके जे छै एकटा प्लेटफॉर्म भेट जाइ छै। That's why I joined BLP. आ तऽ की लागैए जे बच्चा सबके इंग्लिश सिखबाक चाही? Yes. Spoken. Yes, because this is the play very big role in your career, especially when you are any MNC company or any job. English is played a very big role on your when you are in promotion age, and that's why English is the biggest important role in your life. BLP के सर छथि आर एन ठाकुर। आओर इंग्लिश कतेक जरूरी यऽ, सब गोटे जानिते हैब जे आइ काल्हिके लाइफमे जे छै से इंग्लिश बहुत जरूरी छै। अगर अहाँके इंग्लिश आबैए तऽ हर फील्डमे अहाँ आगाँ बढ़ि सकै छी, लेकिन अगर इंग्लिश नहि आबैए तऽ कतहु ने कतहु रोक लागि जाइ छै। पहिले कहबै जे कते दिनसँ इंस्टीट्यूट सबसँ पहिले तऽ अहाँके धन्यवाद सरोजी, सङ्गहि मिथिला तक न्यूजके बड बेसी धन्यवाद। अहाँके सवाल छल जे हम कते दिनसँ ई काज करै छी, तऽ हम अहाँके बता दी, आइ हमरा मधुबनीमे 20 साल भऽ गेल आर हम 20 सालसँ ई अंग्रेजी शिक्षा मधुबनीके बच्चा सबके दऽ रहल छी। आओर काफी खुशी होइए हमरा जे हमरा तत्वाधीनमे बच्चा सब बड नीक काज केला आर ए, बीचमे रोकब, बीचमे रोकब जे हमहूँ हिनकर स्टूडेंट रहल छी, हमहूँ स्पोकन क्लास एतऽसँ कऽ चुकल छी। आ तैयो आइ हमरा बहुत नीक लागैए जे जे सरसँ हम स्पोकन क्लास केने रही, जे इंग्लिश हमरा सिखेने रहथि बजनाइ, आइ ओ सरसँ हम इंटरव्यू आओर प्रश्न पूछि रहल छी। एहिके पहिने बारेमे अहाँ की कहऽ चाहबै? बड नीक, ई तऽ खुशीके बेला अइ ने जे आइ अहाँ हमर इंटरव्यू लै लए एलहुँ हेँ। आ नीक लगैए जे अहाँ मिथिलासँ छी आर मैथिली सङ्गे जुटल छी। हम तऽ आंग्लिक भाषा जे अंग्रेजी छै, ओकरा लऽ कऽ आगाँ बढ़ि रहल छी। सङ्गे मिथिलाके छी तऽ मैथिलीसँ तऽ प्रेम अहिए, ओ तऽ हमरा रग रगमे समायल अइ। मुदा की करब, बिजनेस अइ आ पेट पोसल लए तऽ लोकके कुछ करऽ पड़ै छै। इंग्लिश जे छै से जतेक स्टूडेंट छथि, ओ बिहार बोर्डके रहथि या सीबीएसई के रहथि, कतेक सीबीएसई मे कनि ई टैग लागि जाइ छै, सीबीएसई बोर्डसँ छै तऽ इंग्लिश बाजऽ आबै छै, लेकिन बिहार बोर्डके बात करी तऽ इंग्लिशके ए अ भी नहि जानै छै, लेकिन जी, हम अहाँके मैथिलीमे कहू कि हिन्दीमे कि अंग्रेजीमे, से अहाँ कहू। अहाँ जे लैंग्वेजमे बाजू, मैथिलीमे बाजब, बीचमे इंग्लिशो बाजबै तऽ कनिक दर्शकके नीक लगतै। To be frank, it doesn't matter at all. You belong to CBSE, only then you can speak English. Matter is very clear. If you are the students Bihar board over there, no problem at all. You can speak English well. By the way, English is the language like Maithili or Hindi. So main thing that you must have good environment. Basically, you have to create the environment. Thereafter, you will feel that English is just going to be very easy for you, and you will start speaking well. So I'm going to send this message to all the guys. They want to learn English. They must have passion. They must have dedication. Thereafter, they have to come in this field. By the way, it's a easygoing language, very simple. Okay, as I know, as my experience is concerned, I realize, especially English is a very comfortable, very handy, very catchy language. You know what? I belong to India. That's why I know how to speak Hindi well. I belong to Mithila. I know how to speak Maithili well. सर, पूछब जे अपने कोन बोर्ड से, बिहार बोर्ड से या CBSE? To be frank, I belong to Bihar board. Being the student of Bihar board, I'm going to provide the, actually knowledge for English to all those guys that belong to, different types of board. It doesn't matter you belong to Bihar board, you belong to CBSE. Main thing that you must have passion just in your heart. Thereafter, you will see that, all the languages easy. आ ई वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू ताकि जे बच्चाके, खास कऽ स्टूडेंटके लेल कहब, जिनका इंग्लिश कठिन लैंग्वेज लागैए, ओ समझथिन जे इजी छै आओर हुनको प्रेरणा मिलनि सीखैके। तऽ अहाँ सबसँ हम विदा लै छी अपन सहयोगी पंकज झाके संग। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।